नहि किछो पुराइए। ई आत्मकथ कथात्मक शैलीमे लिखल कविता लेखनक बाध्यताके वास्तविक वर्णन कयल गेल अछि। नहि किछो फुराइए। एकरा असो थकित भऽ बैस रहै छी, कविता नहि लिखै छी। असो थकित भऽ बैस रहै छी, कविता नहि लिखै छी। आ जिनगिरके आपाधापीमे किछु नहि सोचि पबै छी। भोरहि उठि निज नित्य क्रिया कऽ चाह पिबैत रही हम, आ तखनहि हमर दुलरुआ पोता कोरायल खुश हम। उठि भोरे सोचने रही जे चाह पीबी आइ लिखब, आ आजुक देश समाज समस्या पर सोचब पुनि लिखब। बीचहिमे बड़की पुतौह दऽ देलनि बौआ कोरा, बड़का बेटा आबि बीच कहलनि पापा कहू ने जे हम काज करै छी पापा कने काल रहू ने। गपशप बीच ही गामसँ आयल फोन अनुज के मन्ना के रे, आ कोना भाईजी काज हेतै से कने बुझा दिअ फेरे। एक समय मे चारि समस्या उचरल विषय हरा गेल। एक समय मे चारि समस्या उचरल विषय हरा गेल। आ बड़ भावुक मन जाहि विषय पर सेहो भाव पड़ा गेल। गृहिणी केर सेहो इच्छा छनि आब गप्प करता पिय, आ दुनियादारी अपन जीवनक विषय गप्प हरता हिय। अंतर मन कविता रचवा केर लालच उगडुम होइए, आ सबहक मोन परेखि आब हमरो नहि किछो फुरैए। फेर मोन कहलक कवि कविता भो एकांत ही लिखू, आ सबहक बीच धीरेन्द्र लिखब कविता संभव नहीं सीखू। कविता संभव नहीं सीखू, सबहक बीच धीरेन्द्र लिखब कविता संभव नहीं सीखू। धन्यवाद।